तोरा खेत तऽ अथी जोताइए गेलौ आ खरिया खेत ओहो जोताइए गेलौ आ रहि गेलौ एकटा बाबाजी वाला खेत रहि गेलौ ओहो तऽ जोताइए गेलौ आ ई जे खेत हौ से आब ई खेत जोतबै ला रहलौ ने आ देखी अपन खेतमे पानि हौ आ ओ छोटुआ के खेतमे पानि नहि है बुझली आ ओ सब साल ओहिना करे ओ सरवा अपन खेत के पानि काटि काटि के अपन खेत जोताल है कदवा करल है रोपाल है अपन खेत सब साल ठन ठनिए रह जाओ पानि काटि लै छौ छोटुआ तऽ नहि पानि ठन ठनिए रहि जेतौ देखैत रहिहे काटि नहि लो फेरो पानि सब चोटी काटि ले काटि ले ईटा चोटी हम पानि कटऽ देबै अपना आइरो दे देने चलत है हमरा अब ओकरा हम कथी के पानि कटऽ देबै ओ हमरा भाय मानबे न करे ओकरा हम भाय मानबे बड हैं हँ अने सुनू ना हाँ बिया उखाड़े तऽ उखाड़े तऽ अपनो के दुई गोरा कतेक उखाड़े लए सकबै नहि सकबै अने सुनू ना हाँ साँझ के जाओ हाँ जन खोजि के लायब हाँ आ रोपा लियौ सबै देह हमर टूटि गेल यऽ असगरे करैत करैत दुइए प्राणी अपनोके हमरा अहाँ जे काम करै छियै ने तैयो हमरा नहि नीक लागै छै से जन साँझके जायब ने तऽ खोजिके आनू हाँ हम खोज जन हम खोजबै की आ नहि भेटू तऽ हम कथी करू हमर हाथमे थोड़ी हौ जन सब ओना सुन ने 2 रुपया बेसिए लेतै हाँ। तऽ रोपा जेतै ने अपना आरके खेत ओकरा छोटुआ के छोड़ि देब अपनो के अपना तऽ कुछो तऽ देबे ने करै छै अपनो के सब चीज फाट भए गेल छौ ने एतै ने काटै ले तब बुझतै ठीक है हाँ तू जो हाँ। हम एतऽ से घोसरल रहै छी बुझली हाँ पानि ओ कटतै ओ हमरा विश्वास छै ओ आइए कटतै पानि अपन खेतमे पानि लगल है ओकरमे नहि है ओ आइए कटतै ओ बुझै छै से भैया भूजी चलि गेल है ओ खरिया खेत चलि गेल है आ रहबै यही खेतमे हाँ। तू जो जलखै लऽ के आबे ताले हम घोसरे चुए साथ हाँ तऽ ले हम जाइ छियौ जलखै लए के अयबौ हाँ जो ने जो ने ले तू। आइ ओकरा पानि हम नहि कटऽ देबै सब तऽ टिकट से काटिए लेतै या बहुत अरे हाँ अरे खोरिया खेत में पानि नहि छै बुझलियै ये ना सुन ना बकनेरा हमरा तऽ बकनेरे रहि गेली भैया गेल छै खोरिया के धान रोपै लए बुझली ना हाँ आ ताले खेत में कोई नहीं हेतो चल ने ओकर में से अपन में पानि आनि ले हमहूँ सएह कहै छियै ने हाँ तऽ लेल डर जगह बजे बुझतो तोर बात के कोई ना बुझतो तोर ए हमरा तऽ डरो होइए यै भैया से बेसी नमकीन तऽ भौजी छै ए हम नहीं छी नंगतिनी हमरा में तू टेंशन कथी लै छी हमरा जे मारऽ लगतै ने हाँ तऽ अहाँ हमरा पकड़ि लेब हाँ चलू ना अगर डर कथी ले हमर तो डरा जेबे तऽ भए ने गेला हाँ। ताले दू तीन घंटा में तऽ ताले तऽ कते से कते काम कर लड़ के चल न तऽ कथी तू कोन्हर गेल छै से? लड़ै छी ला अथी चल अगाड़ी बढ़ लड़ै छै कथनी कथनी जोर से की कहब कहू ना हमरा तऽ वही खेत के टेंशन रहैए पानि नहि रहै टेंशन छै कथी लै छी अखन 3 घंटा तक ओनिये उ रहतै अखन नहि एतै ताले ने कदबा भए के रोपाइयो जेतै बुझली ने ताले उ 2-3 घंटा में एतै ताले के से की कर लेबै अपनो के हाँ चलू चलू दुनू हाँ। प्राणी के लोग की बुझना छै हाँ। नहि करै छियै ताहि दुआरे हाँ चलू ने जल्दी जाइते तऽ छियै आ देखै छियै कते पानि छै अपना ने भरि लेने चल ले तऽ लफड़ के चल हमरा मे ओहिना सुखल छै ला कोदारि ला तऽ लिअ ने हे अहाँ ताकत रहू कोनो छै कि नहि एकदम देखै छी ताले अहाँ करू ने चट चट करके अपने मन चलि जेतै ओते दिमाग लगा के हम सुनने रहियै भोरे कहि के हाँ 3 घंटा के बाद एबै ताले ओहि सब धान रोपि लेबै से सब हम कहै छलै की लाबू ने हम चट चट के कर दै छी बेसी तऽ पानि एतै ने हट ना हट ना गाड़ी से छपटियो दिया हमरा नहि छटकबौ साके तू हमर खेत में तू पानि कटबे तू ए पानि अरे तू हमर खेत में हमर हमर घर वाला हे हे भागो भाग के हम भैया के देह में नहीं भी हमर घर वाला के कथी पानि हम गए पानि हमर भागल है पानि घेर सब सब पानि हमर की करब हे हमर में नहीं भीख छुबे में भागो हेबे तू छुबे भाग देखै छियै केना केना करै छौ ए कला तू खोले छी हमर पानि हमरा तू पैसे बुझाइ छी राव ए देखो बाबू ने साबा बुझे हमर घर वाला के मने फिर बुझलिए ना हटू ना चल जाइ छी हमर सब पानि चल हमर सब पानि उठाबे है कथी ना उठाबे अपने को उठाबे हम हमर खेत में पानि उठाबे ए हमर घर वाला के मने फिर हम कोन से जात जाबे है बुझलिए ना भैंसुर का ससुर कथी भैंसुर वाली के कथी भैंसुर वाली बनै छी तोर घर वाला के लाजे नै त भैंसुर बनै लाबै छै बहु ले बीस पत्ती करे लो भैंसुर नै बुझल हम बुझलिए ना हटे हमर घर वाला के की बुझै छै के की बुझै छी घर वाला छोड़ दे हमर घर वाला के नहीं मारू हम कह दै छी मारते करा। बाबा हमर छोटू ठीक छी ना हमरा रे तू टेंशन लेबी तोर रोड और हमर पाइ तोरा हमर बा पाइ नहीं है त देखै छी हमरा के रोकै छै हम रोकै छै तू तू के बुझै छी अपना आपके के बुझै छी आ तू के बुझै छी हमर सिया छोट छै त हमर सिया के सब बिहेप देबी आ हेप देबी अपना आपके के बुझैत रहै छी हेप देबी हेप देबी हेप देबी सब दिन हमरे के पछाड़ी तू सब दिन अपना आपके समझै छी को तू हमर सिया के छोड़ देबी आ तू की लागै छौ हमर सिया नहि छै त तू आगे छोड़ देबी ऐ सब दिन मार बल बल तू मार बल बल देखी हां वो भकने दिमाग खराब कर छोड़ तखन से ए छोटू भैया तोर समझै छी ए भैया तोर समझै छी दिमाग नहि पास में कथि तो आखला रंग कर छी कहि द तू भाई नै छियौ ए भौजी और के ना बुझै छियै अपना ना खला समझ नै है ए बात कहू त कथि खा झगड़ा भेल छै कहू त हमर खेत के पानी सौतीन जाई ए कर पर कर पर ए हमर हम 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 खाय हम पानि काटि देलक हमर कदुआ डाल के नहीं करबै आइ कहले छी जे रोपबै सुन सुन कहै छी अहाँ के पानि काटि देलक ई छोटू भैया हां सुन कहै छी ठीक है ये खाद झगड़ा कर चाहत भैया ए भैया कनियो पास तोरा दिमाग में दिमाग नहीं छौ उ खेत नहीं रोपतै तो कि तू पानि बान्हि के राखने छी किया जे खेत पटा लेलकै कहि त उ भाई छियौ ना मिलाइ जुला के कर ए त देखि सुन तोरा तोरा कते झगड़ा कर छै ना तीन चार गोनिया खेत रोपा गेल छै ना रोपा गेल छै ना रोपा गेल छै नो भाई मिला के करबी तना अंगना में खरखर तना बाध में खरखर सरना हर हर खरखर कर छी त हेतौ मिला मिला के करबी त हेतौ अरे अरे ई सिंघिनिया दुनूटा कहै छै अगर खेत नहि रोपेतै अगर खेत नहि रोपेतै हरदम हरा छोड़ के दुनू प्राणी करैत रहै छै हैया। हरदम भैया आइ सुन सा देखी कतनो दुश्मन रहै छै ना भाई फेर भाइये होइ छै अपना यार देने चलियो टा नहीं दे होई ले हमरा हर खोप नहि छै तऽ बाबा चल चल देबा आइ चुप भैया आइ तो कोनो काम नहीं छी आइ छियै आइ चले वाला होइ छै आइ कथि ले चलो खेत के चलता धान के चलता से हेता से कह से तो भाभी आओ सब तो बड़का भैया तो हमरे घर वाला के दैत रहै छै उपकार इएह सब दिन लड़ाई करै छै ओकरा लड़ाई करै छै आब नहि देतै आइ एना सुन गई हां हम ओकर से जेठ छियै हां ओकरा हम सब दिन मानै छियै आइ एखन तो मानिते छियै हां हम दुनू प्राणी खेत में कोदारि पारै छियै बिया उखाड़ै छियै भरि दिन खेत में रहै छियै आँय हम दुनू प्राणी खेत में पानि बान्हि कऽ राखने छियै तब ने हमर खेत में पानि है आ ओ अपना रहै छै सुतल तऽ ओ खेत में पानि बान्हबे नहि करै है आँय तऽ हमर खेत के पानि खोलि दे अपन खेत में भरि दे हमर खेत सुखा दे है आ ओ सलाह जे मुँह से जे मांगतै हमरा गो भैया हमर खेत सुखायल रहै कनि हमरो पानि दऽ दे आधा पानि तोहरमे आधा पानि हमरमे दऽ दे तऽ दुनू गोटाके भऽ जेतै से ओ नहि करहो राइते राति आबिके काटि दहै हमर पूरे खेत सुखा जाइ है वएह ने कहै छै भैया तऽ चलाकी कथी लए करै छी केहन के भैया कहै छौ ने सलाह से करबी तऽ कोनो चीज के अपन जानो दए देतौ ठीके कहै छै भैया हे अब हमरा बुते जे गलती भेल तऽ से तू माफ तऽ कर सब दे। तू एहन नहि भैया हे सुन ने हे अब जे भेल दुनू भाई के से भऽ गेल आब तू जे है कहबो माफी मांग ले दुनू भैया भौजी से आ तू अब तोरे पूछ के हम कोनो काम करबै पानिओ काटे के हेतै तऽ तू जे नहि हमरा हेतै से तोरा हम कहबै भैया करि देत करि देबो ने भैया हँ हँ से कहि दे केना नहि कह तू तऽ भाइये छी हमर तऽ दीदी जब दुनू भाई मिलिए गेलै तऽ अपनो के दुनू दियादनी के मिले ले की छै झगड़ा लड़ाई नहीं करबै एक जरे रहबै काम करबै एक जरे बोलो जी भिन बकरा करके कथी हेतै जरे में काम करबै जरे में खेबै लड़ाई झगड़ा करके की होइ छै छै ने यौ हाँ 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 चलो अपनो के दुनू गोरे मिल के रहबै हाँ तो हमर बात सब मानबी ना मानबै कि मानबै कथी लए ना हाँ तो सुन अन्या ई खेत बखरा और कथी ले करबै से अपनो के सब गोरा मिलिए के करब आब सब काम। हाँ एकदम निमन हेतै, जानो नहि लगतौ, सटासट खेतो रोपेतौ। हाँ, सब गोरे हाँ। तोरा दुनू गोरे कोदार पड़तै ने। आ तोरो के दुनू अथी दियादनी रोप हे। रोपबे, हाँ। भऽ गेलै ने तें में काम। भैया हाँ देखिए अखनी सब कते मिलान हाँ छै। हम बहुत खुश छी छी दियादनी। ने? हाँ एना। बहुत खुश छी ने। हाँ, हाँ। देखी केना दन कहै छै ने दुनू भाई तखनी जरै छै, अखनी जर भेली ने, केना दन कहै छै उ घर फूटे गवार लूटे, कथी कहै छै से कहै छै? से नहि कहै छै, कहै छै घर फूटे गवार लूटे। से कहै छै ने। हाँ। अखनी तोरा आर देख देख के सौंसे गाम के लोग हंसै छौ। हैं आपको और बतवा सकता हो? नहीं बतवा। नहीं बतवा सकतो। एना मिलजुल करबी ना तो सब काम भए जेतो। हाँ ले ले चल त मिले के चल। हाँ, चल चल। अरे छोटुआ धर कोदारि ले तू रही। आएंगे आएंगे। चलू अपना काम। चलू हमरो मते जल खेरे जाओ, जल खाने पड़ते ना। अरे